हमर बापक दिन छै जे मिथिला मैथिली सम्हारि लेत। वाह बौआ, ए भले ही अहाँ हारि गेलहुँ, लेकिन हारलाके बाद अहाँके ई मिथिला मैथिलीके किछु कॉन्सेप्ट तऽ जरूर क्लियर भऽ गेल। सीएम उम्मीदवार वाला कैंडिडेट भेलै। की यौ, की हाल छै अहाँ सबके? मने अहाँ सब नहिए मानलियै ने, चुनाव आखिर कराइए देलियै। खूब हवैया लुटलो ने। हमहूँ सोचलहुँ जे चुनाव धरि हमहूँ चुप्पे बैस जाइ आओर देखी जे अहाँ सबके की निराकरण निकलै आखिरमे। ओना चलू, जे भेलै से नीके भेलै। आ हमहूँ आइ एहि लेल उपस्थित छी चुनावके परिणाम पर चर्चा करबाक लेल। आओर एहि चर्चामे हमरा संगे जुड़ि रहल छथि अहाँ सबके खास डिमांड पर बिहार चुनावमे सबसँ बेसी चर्चामे रहनिहार सीएम उम्मीदवार, वएह जे अहाँ सब बुझि रहल छी। जहन हम चुनावके समयमे शान्त छलहुँ तहन सबसँ बेसी रिक्वेस्ट हमरा एहिके अबै छलए जे सीएम उम्मीदवारवला कैंडिडेट पर किछु कहियौ अहाँ। तऽ हम सोचलहुँ किया नहि सीधे हुनका अहाँ सबसँ साक्षात्कारे करा दी। ओहिके प्रयासमे लागल छलहुँ हेँ एते दिनसँ। ततेक ने जनसंपर्कमे बिजी रहै छलथि हेँ जे की कहू। आइ आब चुनावके बाद जाकऽ समय देलथि हेँ। अहाँ सब जे हमरा आबै लए एते रिक्वेस्ट करै छियै से अहाँ सब गोटेमे सँ केओ नहि चैनलके सब्सक्राइब करै छी, नहि शेयर करै छी, नहि लाइक करै छी, नहि कमेंट करै छी, नहि उपलब्ध एपिसोड अहाँ सब देखै जाइ छी। यौ, एकटा एपिसोडके अहाँ सब 50,000 व्यू करबै तहने ने हमहूँ सब अगला एपिसोड आनब। कि एहिना झूठे हमसब जे छै से अपन मेहनतके बर्बाद करैत रहू आओर अहाँ सब मजा लूटैत रहबै? आँय, ई बातके ध्यान राखू अहाँ सब आओर चैनलके सब्सक्राइब करू। तो चलू आइ हमसब बात करै छी बिहार के एकमात्र सीएम उम्मीदवार कैंडिडेट से, जिनका बिहार विधानसभा चुनाव में पूर्ण बहुमत से पराजय भेटलनि हेँ। पूछबै जे पराजित कैंडिडेट के इंटरव्यू किया? अरे, जीतल कैंडिडेट के इंटरव्यू तऽ सब लैए, लेकिन पराजित कैंडिडेट के, ओहू में पूर्ण बहुमत से पराजित कैंडिडेट के इंटरव्यू लेनाइ कते मुश्किल बात छै से अहाँ सब बुझै छियै? तो हम अहाँ सब ला एते इम्पोर्टेंट गेस्ट के बजेलहुँ हेँ और अहाँ सब झूठे के मिथिला मैथिली लऽ कऽ बैस गेलहुँ। बिहार में जतऽ विधानसभा चुनाव होय ओतऽ मिथिला मैथिली के चर्चा केनाइ तऽ एकदम वर्जित भऽ जाइए, महामूर्खता में सँ कहाइए। अहाँ सब नहि मानै छी तऽ पुछियौन महादेवसँ। ए, अहाँ सबके की बुझाइए, बिहार में विधानसभा चुनाव हेतै आ नेता सबके एजेंडा में मिथिला मैथिली रहतै आ ओहि पर विचार विमर्श आ चर्चा हेतै? नहि अखन तक अहाँ सब बिहार के चिन्हलहुँ आ नहि मिथिले मैथिली के चिन्हलहुँ। और ई जे गेस्ट के हम बजा रहल छी आइ, ओहो तऽ मिथिले के बेटी छथि। आब ई अलग बात छै जे पूर्ण बहुमत से पराजित भेल ओ सीएम उम्मीदवार कैंडिडेट के मिथिला मैथिली से मतलब छनि कि नहि छनि। ओना चलू देखियौ, कहबे करतथि सब बात। हम की बताउ, हम तऽ आब मुँहो देखबाक जोगर नहि रहि गेलहुँ हँ। ओ आबि गेलहुँ अहाँ? लेकिन मिथिलाहा के की कयल जा सकैए। और जहाँ तक रहलै मुँह देखबैके बात, ओ तऽ अहाँ ओनाहु किनको नहि देखेलियनि हेँ, तऽ मुँह देखाइके समस्या तऽ अहाँके ओनाहु नहि अइ। अरे नहि काकी, लोकसभ हमर बड्ड दशा कऽ रहल छथि। कहू तऽ हम लोकसभके की बिगाड़ि देलियनि हेँ? अरे, हम तऽ अन्हार बिहारके प्रकाशके तरफ लऽ जायके लेल झंडा उठेलहुँ ने, लेकिन ई जड़लाहा सब ईवीएम के हैक कऽ लेलक और हमरा पैक कऽ देलक। अहीं कहू काकी, हम लंदनसँ पढ़ल लिखल हम नेता बनऽ थोड़े आयल छलहुँ, हम तऽ पॉलिसी मेकर बनि कऽ आयल छलहुँ। अच्छा बौआ, की करबै, एते निर्भरोस नहि हो ते अहाँ धीरे धीरे सब बात अपन दर्शक सबके कहियौ। पहिने अहाँ दर्शक सबके ई कहियौ जे अहाँके नाम की भेल और अहाँके पार्टी के ई लोगो उड़ैत महींस माने फ्लाइंग बफेलो के की माने भेल और अहाँके ई कारी कपड़ा, कारी मास्क, माने ई सब एकटा तिलिस्मी जाल बुझा रहल अइ। पहिने अहाँ स्थिरसँ ई सबके क्लियर करू। और हाँ, अहाँके फंडर और फाउंडर के छलथि चुनावी यात्रामे? ए, दर्शक सब संगे संगे महादेव सेहो व्यग्र छथि ई बुझबाक लेल। एकटा बात हम अहाँके बता दी पहिने जे हम तऽ वोट दै लेल नहि जा सकलहुँ, लेकिन हम महादेवके कहि देने रहियनि जे बिस्फी जाकऽ चुपचाप अहाँके वोट दऽ कऽ आबऽके लेल, और ओ अहीँके वोट देलथि हेँ, कियाकि बिस्फीसँ महादेवके कते क्लोज रिलेशन छनि से तऽ अहाँके बुझले हैत। नहि नहि काकी, हमरा महादेव वोट दितथि तऽ हम आइ जितबे न करितहुँ। वोट दै लए तऽ गेले छलथि हँ महादेव, लेकिन अहाँके पार्टी सिम्बलमे तते ने घोंच पोंच रहै जे ओहिमे ओझरा गेल हेता महादेवो। की कहाँ ई अलग अलग सिम्बल सब रखने रहौं अहाँ अपन ई पार्टीमे, ई कैरम तऽ लूडो तऽ शतरंज, इहो सब कहूँ सिम्बल भेलैया? एना किया बौआ? हैं अहाँके ई ऑडी, ई रेंज रोवर, ई कारी कपड़ा, एहि सब पर एते ध्यान देल भेल हैं, लेकिन अपन पार्टी के रजिस्ट्रेशन आ सिंबल पर समय रहैत ध्यान नहि, तैयारी नहि कयल भेल। खैर छोड़ू, अपन परिचय दियौ दर्शक सबके और एक एकटा प्रश्न के उत्तर सेहो दियौ। अरे की कहू काकी, हम ततेक ने धरफड़ायल रही सीएम कैंडिडेट बनऽ के लेल जे हमरा एहि सब पर ध्याने नहि गेल। ठीके छै, नामसँ शुरू करू। हाँ तऽ हमर नाम भेल पी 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 सी। की सी पी पी? नहीं काकी, पी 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 सी। की पी सी पी पी पी? नहीं नहीं, P P C, P P P C, C P P P, P P P C, P C, P P P C, P C P C, P P P C, P P P C. अरे 3 बेर पी और सी, पी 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 सी। दूर जाओ, एकटा ढंगर नामो नहि अहाँके राखल भेल अपन। अरे काकी, अहाँ सीधे सीधे ई बुझियौ जे potential, promising and professional candidate, इएह हमर नाम भेल। वाह, ई नाम छलै कि राष्ट्रगान? खैर जे भी छलै अद्भुत छलै। छोड़ू, आब अहाँके ई उड़ैत महींस, मतलब ई फ्लाइंग बफेलो के जे अछि सरकारी कपड़ा संगे, तकर राज बतबियौ। देखियौ काकी, महींसके सब बुड़बक अंडर एस्टिमेटेड जानवर बुझै छै, तेँ हम अपन सिम्बलमे ओ जनमानसके प्रतीक चुनलहुँ जे अंडर एस्टिमेटेड अछि, जे अन्हारमे रहैत अछि, और एहि लए हमरा महींस सर्वोत्तम बुझायल। और चूँकि महींसके रंग कारी होइ छै, तेँ हम अपन जीवनसँ सब रंग त्यागि ई कारी रंग चुनलहुँ। आ ए पीसी पीसी, ए कारी रंगके तऽ बकरी, कुकुर, बिलाइ सेहो होइए, तहन खाली महींसे किया? अरे काकी, अहाँ तऽ हमरा ट्रोल करऽ लगलहुँ। हम पहिनहेसँ एते परेशान छी। हम अहाँ लग एलहुँ जे हमरा किछु बोल भरोस भेटत, लेकिन अहाँ तऽ उल्टे हमरा। ये बौआ, हम अहाँके ट्रोल त्रोल नहि कऽ रहल छी। अरे अहाँ सीधा सीधा ई लॉजिक दियौ ने जे बकरी, कुकुर, बिलाड़ि कारियो होइ छै, कारिये तऽ नहि होइ छै, लेकिन महींस तऽ खाली कारिये होइ छै। जाबे लॉजिक दैमे दमगर नहि रहब ताबे नेता की बनब, ओहो बिहार सन जगहमे। रे ऑडी गाड़ी में आगा बैस कऽ आ एते भीड़ जुटा कऽ चललासँ आ ई कहि देलासँ जे बिहार में मेरा भविष्य नहीं तो बिहार का भविष्य नहीं कहलासँ नहि चलै छै दाइ। कहियौ तऽ कते भारी अभिमानी बयान देलियै अहाँ। एना जे टिका टिका कऽ लोकके कहबनि तऽ के बर्दाश्त करत? रे जीवन में लॉजिकल बनू, मधुर बनू, रे शॉर्टकट में अपन सब बात कहि दियौ। एना लम्फ लम्फा केलासँ किछु नहि हैत। हाँ, लेकिन अहाँ बिहार में डाबरी देवी से नीक विकल्प जरूर छलहुँ हेँ। महादेव के आब जे उचित बुझेलनि से केला। आब अहाँ ई कहियौ दर्शक सबके जे अहाँके एते मेहनत केला के बादो कतऽ कमी रहि गेल, और अहाँके की एनालिसिस अछि आब अपना ऊपर, और आगू के की सब योजना अछि अहाँके ई मिथिला मैथिली पर? देखू काकी, अहाँ बेर बेर हमर मजाक उड़ा रहल छी। हम लंदनसँ पढ़ि कऽ एलहुँ हेँ इएह मिथिला मैथिली करबाक लेल की? हमरा मिथिला मैथिली चुनावके सिर्फ एकटा सीट बुझाइत अछि, एहिके अलावा किछु नहि। हम ओवरऑल पॉलिसी मेकर छी बिहारके लेल। मिथिला मैथिली लेल हमरा पास कोनो एजेंडा नहि अछि। अरे एते बड़का बड़का मखानक माला आ लाल पियर रंग के पाग दोपटा पहिर कऽ जे नेतागिरी करै छथि, हिनका सबके कहियौ ने मिथिला मैथिलीके मेन एजेंडामे लऽ कऽ आबऽके लेल। अरे हम तऽ अखन शुरुए केने रही कि हम हारि गेलहुँ। हमर बापक दिन छै जे मिथिला मैथिली सम्हारि लेत। वाह बौआ, भले ही अहाँ हारि गेलहुँ, लेकिन हारलाके बाद अहाँके ई मिथिला मैथिलीके किछु कॉन्सेप्ट तऽ जरूर क्लियर भऽ गेलै। एहि लए अहाँके चाबासी तऽ जरूर भेटबाक चाही। हँ भने हटाउ ई मिथिला मैथिलीके, अहाँ अपन मेन प्लान आ पॉलिसी बताउ बिहारके लेल, और सबसँ पहिने ई बताउ जे अहाँ हारलहुँ किएक? हम किए हारलहुँ से हम की जानऽ गेलहुँ? लोकसब तऽ बड्ड कहलथि जे हम अहीँके वोट देब, लेकिन हमरा लागैए जे ई ईवीएम में बीजेपी वाला सब सबटा घोटाला केलक है और हमर सबटा वोट चोरा लेलक। Modi is very dangerous for country. लेकिन बौआ, अहाँके वोट बीजेपीए वाला खाली किया चोरायत? अहाँ अपन मोर्चा लालू ललन सबके विरोध में सेहो बुलंद केने रहियै, तऽ इहो तऽ भऽ सकैए जे लालू ललन सब अहाँके वोट चोरा कऽ एते आगू बढ़ि गेल हेता। एहि पर की कहबै अहाँ? आखिर अहाँ बीजेपीए के खाली टारगेट केने रहियै, की बात छै से क्लियर करियौ आब अहाँ। अरे छोड़ू ने काकी ई सब बात, जे चोरेलथि ओ सब जानैत अपन। हम लंदन से पढ़ि कऽ एलहुँ, एते परिश्रम और प्रयास केलहुँ, ऑडी में घुमलहुँ, रेंज रोवर में घुमलहुँ, सबटा पाइ खत्म भऽ गेल, एकेटा कपड़ा पहिर कऽ पूरा बिहार घुमलहुँ, तैयो लोक सब धोखा देलथि, कोनो सफलता नहि भेटल। बिहार नहि बदलल, बिहार अन्हार के चुनलक, घोर अनर्थ भऽ गेल। फेर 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 वएह बात। रे लोक सब की धोखा देलथि अहाँके? अहाँ अपना पर तऽ कोनो जिम्मेवारी लए नहि रहल छियै, खाली लोके सबके ब्लेम केने जा रहल छी। रे बात बात में हम लंदन से पढ़ि कऽ एलहुँ, हम लंदन से इकोनॉमिक्स पढ़ि कऽ एलहुँ। रे अहाँके मेन हारैके रीजन इएह छल जे अहाँ लंदन से पढ़ि कऽ एलहुँ। रे एते लंदन लंदन किया करै छी अहाँ? आँय, आओर एतऽके लोकके इन्फीरियर कॉम्प्लेक्स फील करबै छियै जे अहाँ लंदनमे नहि पढ़लहुँ तऽ अहाँके किछु नहि आबैए। रे अहाँ जे ई बात बातमे अम्बेडकर, बोस, गांधी, नेहरू सबके एग्जाम्पल दै छियनि जे ई सब लंदनसँ पढ़ि कऽ अयला तैँ देश सेवा केलथि, ए ठीक छै, मानलहुँ जे ई सब देश सेवा केलथि, लेकिन एकर ई मतलब नहि ने जे बिहार चुनाव लड़बाक लेल मिनिमम क्वालिफिकेशन लंदन रिटर्न हेतै तहने ओ चुनाव लड़तै। ए की केला अम्बेडकर? आँय, ए आरक्षण रूपी अभिश्राप थोपि गेला देश पर। आ नेहरू की केला से तऽ जग जाहिर छै, आ गांधी के केलहा तऽ इंडिया पाकिस्तान भोगे रहल अइ। कते गिनाउ? ए अखने गिनबऽ लए बैसब तऽ भोरसँ साँझ भऽ जायत। ए सबके अपन अपन नीक आ बेजाय पक्ष होइ छै। ए अहाँके आदर्श छथि नेता सब तऽ नीक बात, लेकिन एकर ई मतलब नहि ने जे अहाँ लंदनसँ पढ़ि कऽ आयब तहने लोक अहाँके वोट देत। और ई खोंइछ वाला जे अहाँके नाटक रहै तकर की तुक रहै? रे अहाँके नहि बुझल अइ जे खोंइछ एकटा विवाहित स्त्रीके प्रतीकात्मक सम्पत्ति होइ छै? एना रस्ते बिरस्ते नहि खोंइछ लेल देल जाइ छै, ओहो तहन जहन अहाँ अविवाहित छी। एहि सबसँ की भेटल अहाँके? अरे काकी, हम तऽ अपन कैंपेन में अपन कल्चर के प्राथमिकता देलहुँ। कल्चर के बढ़ावा देलहुँ? ए झूठ फूस के नाटक रहै ई सब अहाँके। मिथिला के कल्चर अयाची छै, विदेह छै, दर्शन तर्क शास्त्र सबसँ भरल छै, लेकिन अहाँ विलासिता में आत्ममुग्ध भऽ कऽ सबसँ खोंइछ मंगने फिर रहल छी। अपन कैंडिडेट सबके धर्म जाति वाला कॉलम में ओकर सबके नौकरी आ शिक्षा के नाम लिख कऽ अहाँ जनता के महामूर्ख बनेलहुँ। कोनो तर्क शक्ति नहि, कोनो विजन नहि, कोनो दर्शन नहि, एना कहूँ चुनाव लड़ल जाइ छै? रे अहाँके धर्म जातिसँ एतबे नफरत रहै तऽ अपन कैंडिडेट सबके जातिवला कॉलमे नहि रखितहुँ लिस्टमे, लेकिन नहि, अहाँके तऽ ई देखेबाक रहै जे हम धर्म आओर जातिके ओते महत्व नहि दै छियै। तऽ अहाँ सब बिहार निवासीके जातिमे बिहारी लिखवा देलियै। तहन तऽ हम इएह कहब जे एकटा मैथिलानी होबऽके नाते हम कहै छी जे हम बिहारी नहि छी, हम मैथिल छी। तऽ की आब ई बातके हम अपन जाति प्रमाण पत्र बनवा लिअ? तऽ ई बात सब आत्मसम्मानके लेल होइ छै, अनावश्यक राजनीति प्रदर्शन के लेल नहि होइ छै। कि जाने अहाँके ई दुर्बुद्धि सब के दऽ रहल छलै। ए जहिना ई तर्क छै जे लोकके दूटा पाइ दऽ दी लेकिन बुद्धि नहि दी, तहिना अहाँ सब एहन अति उत्साहित लोक सबके लेल ई तर्क होबाक चाही जे लोकसँ दूटा पाइ लऽ ली लेकिन बुद्धि नहि ली। रे अहाँ तऽ मिथिलानी छलहुँ, अहाँके पास बुद्धिके अभाव कोना भऽ गेल? रे अहाँके जहन बिहारे बदलबाक छलै तऽ अहाँ लग तऽ केहन स्वर्ण अवसर छलै, जहन अहाँ बिहार टूरिज्ममे नीक पोस्ट पर काज कऽ रहल छलहुँ हेँ, तहन अहाँ की सब पॉलिसी बनेलियै बिहार पर्यटनके लेल? रे अहाँ जे सोझे पाइ फेंक कऽ अखबारके फ्रंट पन्ना पर आबि गेलियै सोझे सी एम ए बनबाक लेल, रे ओहि पाइके तऽ औरो किछु काज सब भऽ सकै छलै। रे से जे केने रहितहुँ तऽ लोक आइ अहाँके अपन काजसँ चिन्हतै। ओना छोड़ू, बहुत रास बात छै, कते कहू। काकी, हम जे झूठ मास्क लगा कऽ घुमि रहल छलहुँ, अहाँ आइ तकरा उतारि देलहुँ। अहाँ हमर आँखि सेहो खोलि देलहुँ। हमरासँ बहुत रास गलती सब भेल अछि, ओहि सब गलतीके आब हम सुधारब। और आब हम ऑडीमे नहि घूमब, हम फरारीमे घूमब। और अगला बेर हम अपना आपके मुख्यमंत्री नहीं, उप मुख्यमंत्री कैंडिडेट घोषित करब चुनाव में। अहाँ हमर मार्गदर्शन करू। हेलो, ओ अच्छा अच्छा, अरे भेजियौ हुनका, ई तऽ बहुत नीक बात भेल। के आबि रहल छथि काकी? ये बौआ, ए हम अहाँके की मार्गदर्शन करू? ए आब अहाँ आइ जाउ, हमरा कनि एकटा और इंटरव्यू करबाक अछि, अखने आइए तुरंत। के छथि काकी ओ जे हमरोसँ बेसी इम्पोर्टेंट? अरे शंकर झा आबि रहल छथिन। लेकिन काकी, ओ तऽ निर्दलीय छथि, हम तऽ लंदनसँ पढ़ि कऽ एलहुँ आओर स्वयं अपन पार्टी बनेलहुँ। ले फेर वएह घमंड। से ओ अहाँसँ बेसी वोट अनने छथि निर्दलीय होइतो, हे हुनको लग अपन मर्सिडीज गाड़ी छनि। अरे कतेको टका खर्च कऽ कऽ 2700 सँ बेसी वोट आनि लेलनि। आब कहियौ दम छनि कि नहि अहाँसँ बेसी? हँ, पुछियौ महादेवसँ।